चल कनिया तोरा बाजार आई हम देखाइए दै छियौ ओते दीदी चल कनिका हमहूँ घुमि लेबै। देखियौ ने दीदी केना घुमरै ओकरा पर। घुमरे दहो न तोरा से बेसी तऽ हमरा पतो की है। ओकरा गुमरला से कथी होत हमरा, जब हमर साइए है बस में तो कथी कर सकत? किछो ने करते ओहने ओकरा इहाँ टुकुर टुकुर तकैत। ये चलू कथी तकै छै तै की? नहि नहि कहू तऽ एकरा बाजार जाइके छलै नहि, लोक देखतै आ बुझतै कि फलाँके पुतोहु तऽ कथी सोचतै आँय? ये छोड़ू ओते नहि सोचू, जे सब नहि सोचने छलियै से सब देखऽ पड़ल, सब समय करबाबै। सर बेटे नहि यऽ जुतिमे तऽ पुतोहु उदाम चलबे करत ने। चलू। हाँ चलू चलू खा ले। ई जे बाप बने लागी अभी है बने सभे बाप बना निकाल देबी। ई बुढ़बा के है जे हमर नितेश के कुछो कहत? ए काटते छी अखनी तक? ये घर में आबै छियै, रुकू ना। दू भाई लाउ ने सराले सठायल खा लै छियै, फेर ओतऽ जाहू पड़तै ने, आर वहाँ लेटे करै छियै। सवेरे जाय पड़तै तब ने काम होतै। तोरा मन में कथी हो बुढ़बा? हमरा मन में कथी रहत गे, ओना के बजै छै? नहीं नहीं तोरा मन में नहीं छौ कुछ, तू कैला ओना करै छह? नहीं नहीं हम कथी केलियै से गे, से तू एना बोलै छियै? करै छह सब कुछ आ पूछी छह कथी कैलियै? आगे कथी केलकै यो खोल के बाजल नहीं होय छा त घुरियाबै हब। अब बोल कथी बोल, खोल के बोल। तू नितेश के बात कहऽ वाला तू के छ? ए हाँ कहलियो बात कथी से? नहीं नहीं तू कहऽ वाला के छ से खाली कहा ना। हम के छी कहऽ वाला? बिसरि गेल छियै के? हाँ आगे हम के छी से था नहीं आओ। हाँ नहीं था आई हमरा। ए ता बाप के बिसरि गेलै तऽ के हो पड़ोसिया हो कोई बाप? आगे साफे लाज नहीं हौ, निर्लज भऽ गेली, बाप से केना बात करे नहीं था? हाँ हाँ नहीं था आई हमरा। ए अहाँ नहीं बोलू तऽ। ए हम कहलियो बात की है? हम कहली छौ हाथ नहीं उठावा, हम नाम भैया के कह देबो। अखनी हाथ नहीं उठौलिए वो, हाथ जब उठतौ ने तो दुनिया से उठ जेबे से बात बुझ रहा। चला चला दुनिया से उठबो अभी छा। नहीं नहीं हम ओहि झाड़ा के कुछो बात कहबे के लिए तो तू वही बात के लऽ कऽ हमरा से झगड़ा करै छी केला? उ के हौ तोहर नितेश? एगो बात कहियो। हाँ बोल ना बोल ना। हम जे ओहि करिकिया के कुछो कहै छी तऽ तोरा केला लग जाओ भरि दे। करिकिया कहै छी? ई के है से तोरा था नहीं हौ? ई तोहर मतार हो, हमर घर वाली है। हाँ तऽ उहे बात कहै छियो, तेना उ तोर घर वाली हो ना तऽ हमरो नितेश घर वाला है। नहीं नहीं उ छाड़ा तोहर घर वाला भगल गए जब बिन बियाह केल तोहर घर वाला भगल मार दे लगबो रे तो कोई पुरखा काम नहीं है, तू से बात बुझ ले चौरी। बेशरम छी बेशर्मी आय। हाँ गे बेशर्मी छी, कहीं ना कहीं मारे लागी त। आई हाथ पार कर देलकै, आई हमरा हाथ से एकरा कोई नहीं बचौते, आई एकर गिरगिटिया नाच रहल है। हाथ के कंट्रोल में रखा न तो हाथ तोड़ के जेबी में धर देबो। देख छड़ा तू बीच में नहीं आ, नहीं तो आई तोरो खैर नहीं हो से बात बुझ ले। आ तू जब ओकरा पर हाथ उठेला तो तोर खेर नहीं हो आई। रे उ के है? के है? हाँ। हमर बहिन है। आ उ हमर बेटी है। ते बुझली? बेटी जे रही तो उ एहने हरकत करतो तो उ ओकरा से डराई। कथी करै छियै? कथी है? उ जे तोहर बेटी रहतो तो तू मारी जेतो भाई। नहीं नहीं गलती कर दे साले हमर ये ना। गलती नहीं, उ जे करी से ठीक करी है। देख कह दे छियो तू हमरा बीच में नहीं, उ ठीक करे क्या? हाँ बहुत ठीक करी है। देख भूला बर्दाश्त केने छियो, ई नहीं कि तोरा धरे हम नहीं सकबै, बेटा बेटी समझ के दुनू के बर्दाश्त करै छियो। तो हमहू तोरा बाप मताई समझ के बर्दाश्त करे छियो, न तो कहिया ससुरी पकड़ के लटका देने रहतियो। बुझला? तू हमरा लटके हाँ तो केना नहीं बजायो? कता? तो तू भी रहता। आगे निकल जा, बाप बेटा में झगड़ा होय त निक लगी हो ना? हमरा केहन के निक लागत तोरा झगड़ा लगा के मन खुश हो ना? नहीं हम झगड़ा लगेली कि तू? तू गे तू। नहीं तो साल बिरता। ना तो तू भी रहता। भी रहता। तू भी रहता, ला ना। ये छोड़ दे। आवे ना। छोड़ दे, ये कहाँ से नहीं सकवा? सब बर्बादी का आड़ देबो हम से बात बुझ रहा। तो हम ए तो हमरा मुर्गा जी का जीवे भी। हाँ तो ले क्या तो जीवा था। हो वो तो फल मुंह। हाँ तो क्या रहता? आया ना तू। छोड़ू, नहीं हेतै खेनाइ, चलू पहिले नहीं नहीं जीवा था सर। हाँ तो आवे ना, आवे ना। कैला जा झगड़ा करो ओकर के मुंह ओनाहिते चलते रहती बकरी लेखा। आ उ केला चलो ना बजित गई। नितेश जोरे गेल छली झगड़ा करेला आ इहे बात कहले त उनटा ले हमरे पर उनट गेली है। ए तो तू समझैला तै लालो तोरा मारे ना। अच्छा तू टेंशन नहीं लिया, जब तक ये भुला है ना तब तक तोरा देह में उ भीड़ नहीं सकी है। आ तू भनिया कहले कि हम जाइ छी भेट, देखी छी सार कथी कहली है। हां भैया तू हमर साथ देबो त हमरा कथी के डर लगते। आ एक बात कहले भौजी कहाँ? भौजी बाजार गेलुआ, जो तू पढ़गा। अभी हवा हमरा जोरे सीना में सीना सटवा बुझिया, अखुन तो हम जवाने छी। कनिया। हां दीदी। आप तो बाजार तो देख लगा ने? हां देख ले। आप तो चल जेबे ने अकेले? हां दीदी चल जेबे। पहले कथी सोचने छले दीदी कि कौन ही दिन अपना नहिरा जेती यहाँ जीवर के लऽ कऽ। तो कथी बना छ सोचने त केला बोला नहीं कथो जेबी से? उ त कहे जेबै लेकिन पाखी कथी कहलकै से 2-4 दिन रुकै लानी, ताहि दुआरे रुकल छी। ए पाखी जेबी से? हां त लऽ जेती ओकरा, ओकरा केला छोड़ि देबै बात फिर सुनै ला। हां कन्या तो ठीके बात कहलो हन, ने भुला घर रहतै आ ई सुन हाँ। के लऽ जेतै त कथी कहै छियौ। हां पाखी के कह आ काल्हि हमरा पाखी के लऽ के चल जा दुनू गोरा। हां दीदी जाइ छी घरे ना त मर्दावा के कहबै चलै ला। कनिया आब तो तोर भुला ते गोटा बात त कटबे नहीं करी छो, आब जे जे कहै छो से त उ करबे कर छो ने। हां दीदी से त नहीं कटे, लेकिन नहीं जब मैं अहाँ के वजह से भेल, त अहाँ जे नहीं रहती त हमर घरवाला हमरा साथ में नहीं रहती। ई हम त उहे त चाहै छलिए सब कभी दुनू गोरा में मेल मिलान होते। आय अहाँ के सास ससुर जी के हम जनिया नहीं छी, हम चाहै छी अहाँ के भुला के मिलान रह के चाही। कते के छै कनिया? हां दीदी। अब तो तू चले अयला ला, अब चल जा। होते लू जाइ छी त हमरो काम ही घर होते। हम जेहने जेहने चाहै छलिए ने ओहने ओहने होई है। एहने जो होइत रहतै त सब प्राणी रोड पर चलि अयती। हम तो उहे त चाहबे करै छियै। एकरा सुन के ने रोड पर ने जे भीख मंगैले ने त हमरो नाम ने बनतारा वाली। धूप दऽ देलक 12 बजे भंडारा के, आ समय पर जब पहुँचलिए ते 4 बजे भंडारा खेल का सब कमी टूक पकड़ा वाला में नहीं। जब जे लेट भेलै त कम से कम नाश्तो के व्यवस्था कर दीते कि साधु संत दूरा पे अयलै त ठक के मुँह ना तकी है। आ हमर ताले भूख से आदमी मोरू चाहे जरू, एहन टूक नहीं लेबे आइ दिन से हम। नमस्कार। नमस्कार नमस्कार। प्रणाम। कतऽ जाइ छलियै अपने के? अहे न चललियै तऽ। हमरे ला? हाँ। की काम छलियै? वएह बौआ वाला काम है। हमरा बात में कब हम अभी अबिते छी दोसर काम। लुटन जी अखनी जो नहीं करबे देना ना बहुत विलम्ब देखिए बहुत समस्या में छी। बात चलू ना लुटन जी बैठो ना, बैठ के बातचीत करै छी। बातें करऽ के है के बुझलियै? का की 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 का कहने नहीं रही अपने? हाँ। से जकरा पर तोरा तकलीफ भेल है, हाँ, तकरा लऽ कऽ आबै लए। तऽ काहे कतऽ चलि गेली बौआ? नहीं आबै लुटन जी, एते तऽ कोनो बाते नहीं है। साफे नहीं बापो के बात नहीं करे, हम घर भेट मुहे लागल बजे साफे नहीं आबै चाहे। है तऽ उ नहि अथी तऽ केना हेतै काम, केना टोना टपटा कटतै? यौ हम जे हम इएह दुआरे हम सब एलियै विचार कऽ कि कोनो उपाय है एहिना सब होइवला तऽ इएह पर समस्या। भाभी जी ओकर घर वाले अपन बस में कऽ लेना है, कतनो निकलैये नहि दै घर से, हम सब कतनो प्रयास करै छी तऽ। देखियौ से हम कतनो कुछो करबै तऽ हम कुछो नहि करि सकै छियै। आ होइवला जे रहतै तऽ ओहि दिना नहि रहितै कऽ ने झूठे काज सब केना हम दौड़ैतियै? यो लुटन जी संगे संगे गाय भैंसी चराने आदमी अभी कते भाव खाइ छियै? यौ हमरा कथी कहै छियै? यौ हम कथी कहै छियै, हमर बात कनि सुनू। कहू कहू अहीँके बात सुनबै, कहू। कहलियै चलू कनि जाइए के अथी कऽ दियौ कनि। हाँ हमर बेटा नहीं एते नहि है ना, लेकिन अहाँ तऽ हमरा दुआरि पर जा सकै छी धामी जी। चलू ना। हम केकरो दूरा पर नहि छी गेल आइ तक, तऽ अहाँ दूरा पर हम केना के जाउ कहियौ? यौ हनी सुनू। गोर लागि कऽ कहै छी। हमर घर बर्बाद भऽ जेतै। समस्या कनि बुझियौ। अहाँ सब हाथ नहि जोड़ू है ने, हम सोचै छी कुछो से है ने। यौ लुटन जी कथी सोचबै, संगे संगे ओनाहितो घर अहाँ जाइ छलियै पहिने, नहि जाइ छलियै? से तऽ जाइ छलियै। आ कनि चलि जेबै तऽ कथी होतै? चलू ना। भैया घर के सटले हमरो घर है। अच्छा ठीक है, तऽ कनि आदेश तऽ लिअ पड़लै। बुझियौ ने, बुझियौ ने, आदेश लियौ ने। तऽ आइ हम नहि जायब। आइ नहि जेबही तऽ कहिया जेबही? हँ, तऽ कहली काल्हि हम भोरे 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 तक जायब। काल्हि भोरमे एबै ने? हँ, काल्हि भोरमे। आइ एबे करब भाय, हमसब बड़ आस लगा कऽ छी अहाँ पर। यौ, हम कहि देली नहि तऽ हम अयबे करबै, ओहिमे शंकाके कोनो विषय नहि, बुझलियै? हँ, ये अयबे करतै। नहि धामी जी, अहाँ एते बात जे कहि देली ने, तऽ हमर मन जेना बुझाइया पूरे हल्का। ओनाहिते हल्का कऽ के राखू। आ काल्हि जे हम जायब नहि तऽ अहाँ अपना बेटाके आ पुतोहुके रखना ही रहब घरे। हम घर ही बेटा पुतोह रहबै। मतलब कतहु नहि निकले। हम तऽ घर ही रहतै कि कतऽ जेतै? तऽ से हेतै ने तऽ हम चलै छी घरे। हेतै हेतै, चलू। लेकिन एगो बात है लुटन जी, जवान के बड पक्का आदमी नहीं, काल्हि पुंगबे करतै, हम बुझै छी, लेकिन पुंगबे करब लुटन जी। हेतै तऽ हम जाइ छी। हेतै हेतै। हेतै अखनी के लिए तऽ प्रणाम धामी जी। आ आ, अच्छा, प्रणाम। चलू ने तऽ आब अपनो सब। आब फेरे राति के बात है ने? फेरे राति के बात। कोनो विधि तऽ कटिए जेतै। जो ई जवान के बड पक्का लोग है, ये बे करते, हमरा पूरा विश्वास है। की कहै छह भैया, आइयो छड़ा हमरा जरे सीना में सीना लड़बऽ अबै छलै, बुझलह? ये तो तू बेवकूफ है, से सारा जने जाए छे सीना में सीना लड़वा है, वो अपना मट्टी में से तोहर बात मानता? नहि भैया, तेना करबे करैत रहै ने। भैया, वएह समझा देथुन एकरा, एकरा अपने दिमाग नहीं है, अपने जाहे लड़ै लए। की कहिए, बाते तेहन तेहन करे है ने से रहले नहि जाइए। हमर बेटी के उ के है, छाड़ा नहि है, केकरा लऽ कऽ हमरा जरे मारि करऽ अबै छलै? उ ओकरा छोड़ी के पाखी के सपोर्ट करे है भुलाखनी, अपन मति में नहीं है ना, तो से चीज कहाँ बुझे है। रे बौआ, कनिया होते सपोर्ट में, ताहि दुआरे ओकरे पछाड़ी हो सपोर्ट में हो लागल। अभी छोड़ दे, अपना मट्टी में रहते तब न कथी सही है कथी गलत है सब बुझता है। ठीके भैया, आब राति भरि के बात है तऽ हमरा रही पड़तै बर्दाश्त। चल चल। पाखी, पाखी, आई कथी कर छी गइल? नहीं कुछो भौजी, बर्तन धरे छलियै। ए, बर्तन मजलियै? भैया कतऽ गेल? कहाँ देखै छियै? भैया, भैया अंगने में छलै, किया नहीं गेली, कतऽ गेली? ये कतऽ छियै ये? कतऽ चलि गेलै? यो अइलिया। कतऽ है? कतऽ से भौजी है? ये कतऽ छियै? अइलिया छिया। लाउ धरू। कतऽ चलि जा है सब दबो? दू भाई टॉयलेट में छले तऽ कतऽ चलि जायब? खाली टॉयलेटे में रहै छियै। दू भाई एके बेजी तऽ गेलिया आ ओना बाजार से चलि लेलिया, कथी सब लेलिया? आई कथी सब लगै तऽ गाड़ी सब लेलियै। देखी छी हमर कनिया कथी सब लेलकिया। देखी बहिन, आई फर्स्ट बेजी गेल छल तोर भौजी। जा अच्छा ली धर, हम तरकारी देखी छी। कथी एहिमे? कथी देखी न खोल के, कोबी आरो तोरी के आलू। देखू ने या भौजी कथी लेल कहतो रहला। आ ये सनेस, सनेस केला ले लिया? आई बाजार जाए तऽ खाली तरकारी लऽ कऽ अबै, सनेस लऽ कऽ नहि अबै घर लोक ला। ए तऽ सनेस हमरा सब ला ले लिया। हँ, आई है अहाँ सब लऽ कऽ ने सनेस लऽ कऽ अबै छलै से, हमरा सबके मोतार जाए तऽ सब दिन सनेस लऽ कऽ अबै है। सनेस, सनेस के उ करी किया तऽ आँखो नहि देखऽ दै छलै, की सनेस उ लेतै? अभी आनी छलै। अनी छलै? कथी? कहाँ कहीं अनलक की गई? सस्ता मुस्ता आनी छल तब तऽ तू नहीं खाइ छल। नहीं खाइ छलै तऽ नहिए बराबर भेली नहीं क्या? अच्छा ले खो खो, एगो ले। हाँ, हमरे दुनू ला है ना? हाँ, ये यही दुनू ला। आ खो खो बहन खो। बड़ी टेस्ट लगे है ना बहन? जा लो ना, आउ खाओ ना। हम केला खाओ, हम ही आनि कऽ देली गा, एको बेर नहीं पूछै छी आ गुबुर गुबुर खाइ छी। दू भाई सुरता नहीं छले, टॉयलेट गेले ने से पेट खाली छले भगत, हमर सोना नहीं सुगा नहीं केला पिताई चलू ने खालू। खालू ना भौजी, भैया ते प्यार से दैया तऽ खालू ना। ये खाइ ला तऽ खेबे करबै पाँखी, लेकिन नहीं सुरता छलै तऽ नहीं कहियै। बुझाइ हमर जाने मन पिता गेले, हमरा नहीं रहते सुरता ई तऽ भइए नहीं सके। लू ना खाऊ ना, लू ना खो ना बहन तहु गई। खाइ छी। आइ पाखी कहली कि बुढ़बा बुढ़िया कतऽ गेल ग? नहीं देखै छियै अंगना में। आइ फेनो झगड़ा भेलै भैया में आ बुढ़बा में। लू ना खाऊ ना। आइ झगड़ा भेलै हन? केना भेलै झगड़ा? ये भौजी, नितेश के छली बाबू बात कह देले, उहे बात हम कहलिए बाबू के जे नितेश चोरे केला झगड़ा कैला, तो वही लागी हमरा लहू रखलिए मार लागी, तो हमरा भैया बचा दे। हमरा आगू में मार लेता है, हमरा जोरे सीना में सीना आबे चले सटवा, हम कहलिए सटवा, कहलिए आइ हम ही नहीं कि तू ही नहीं। केहन के छोड़ते से भने ने छोड़ ली ग, कोन जरूरी छलै ओकरा नितेश जोरे झगड़ा करऽ के से? अच्छा छोड़ू उ बात सब, जो अपना अपना काम में लाग। ले खा लू, कनी खा लू ना। खाओ वही सब। आ कहलो कथी बहिन गया, तू जकरा जोरे प्यार करै छै ने, उ कथी नाम हौ, नीतीश, ला ने एक दिन ओकरा घर हिया। लइयो। हाँ तऽ ला ना, कथी के डर है? कनी बातचीत कर लेब, चाय ताय पिया दिन, की केना है से सब बुझि लेब ना। हई बाकी अहाँके भैया ठीके बात कहै हब, हमहूँ ओते सब हम देखबै लाइ। ने। आ तू डराई है ना कि केओ कुछो कर? जब तक जिंदा हो तोर भैया तब तक केओ नहीं कुछो कर सकी है। तू डराई छै केला? कुछो भैया तऽ हमरा कथी के टेंशन रहतै? हाँ तऽ से है। लू तऽ खाउ, तब जाइ छी हम पाटता ले खाना बना ले। हट जाओ। चलू चलू पाकी। कनी पानि दऽ देब हमरा। हेतै। कते नीक लगे है तब की लोक घर वाले घरे वाली होइ है। सर हमर मटा रानि दै छलै कहियो आनै छलै ओते तऽ अपने मने ओते नुका के खा लै छै, से भोला नहि खा नहि दै छलै तऽ की भेलै, बहु है नहि खाय वाला, ओ खियतै। आइ तऽ रौदा तऽ लागि गेलै, बिरिया पारवला तऽ भऽ गेल है। काल्हि खुमा बिरिया पारि लेबै आ रौदामे धऽ देबै सुखेला। हमरा तऽ बथुआ के बिरिया तऽ बहुते बढ़िया लगैत रहे खायमे, आ देखी तऽ कते पुरबा हवा बही है, आ ई बुढ़वा जे हवा टंडेले करी है, हवा जे लागि जेतै तब ने घर में रहते पैसा छाड़ा बनी छाड़ा जुआन का छाड़ा। नहीं तऽ कते साँझ भऽ गेल, अभी तक ले घर आइ हवा आ हमरा कहैत रही हवा चलि एलै, कतऽ गेल छलै? अरे कतौ गेल छलियै तऽ तोरा एहिसँ कोन मतलब हौ? आय हमरा तऽ नहीं मतलब है, साँझ पड़ि गेलै, अपन घर द्वार बैठल नहीं रहते हैं आ टंडियली मारी हो। ए तऽ आइ सबेरे चलि आयल छै तऽ हमरे उनटा ले कहै टंडेली मारे। अपना तऽ तोरा टंडेली मारे से फुर्सते नहि मिले है। नहीं नहीं नहीं, अभी के एले लेट से बड हमरा कहते रही ने से लेट से अभी है। नहीं नहीं, आब तू हमर ससुर भऽ गेल, हम तोहर पुतोह भऽ गेल। हम कतौ जाइ छी आ नहि जाइ छी, आबै छी तऽ तो आब हमरा हिसाब ल। हम कला लेबी हिस्सा? हम तऽ पैरा तक छलिए, कभी ये तऽ अंगना में पूछबी से कते खाना बनी से। ए, जा न, जे बनबऽ के से बने। बड़ी आइ आयल गो पूछै ला, तोरा सब दिन हमरा से पूछि कऽ खाना बनबैया। देखी तऽ देखी तऽ सब दिन पूछी छियै, आ जे झूठ जब बती ने तऽ देह में घुनाटी लागि जेती। हमरा केना घुनाटी लागत? आय जीवन में तोरा एको रति डर भर होय कि नहि? मारब एक लाठी में हम नहीं सोच करी ले फेर हमरा हम तऽ झूठ कहली। कला बजली तऽ यहाँ झूठ बात के कथी होई है? एकटा बात यारो बड़ देखी छी हम, करकिया के करकिया के घर वाला जोरे बड़ जाय हित जोरे पूरा हित ऐते ने हम निकालबे, तो तब ओकरा सब पैसा लो लो एना सब कहानी ना हिनका बेटा के कभी हम। हाँ तऽ जा न कहि दिअ, हमर बेटा हमरा गोली पिया देतै, तेनाहिते ही धमकी देबै हमरा बेटा के। हम धमकी नहीं दै छी, हम नीके बात कहै छी, जेना ने तेना ने ओकरा सब पैसा लो लो, एना नीक नहीं होते। है जा जा, बड़ हमरा ई समझाबऽ वाली आयल है, जा हम सब हम समझाबी रे, नीक बात कहै छी तऽ कट लगी दिए में आय। ई कहि देलकै हमरा बेमानी कऽ लेलियै, तेनाहिते ई एके टांग बना के है तऽ कनि मजबूरी है, मजबूरी आइ हम नहि बुझबै गाँव बसलामे तऽ के बुझतै? आँय देखऽ, ई सब षड्यंत्र रचि कऽ आ दाय बनाबे ई तऽ नहि किया। बड़ी दूर से एलियै से थाकिओ गेली, जाइ छी गोर हाथ धो लै लए।